आओर ओसभ घुसलै हँ एतऽ तक घुसि गेल छल आओर पता नहि की की रखने छलै पूरा मारलकै हँ आओर मारिके फेर पड़ेलै हँ आओर फेर पड़ेलाके बाद जे छै से तखनो तक पुलिस नहि आयल हमरा सबके जाबे तक आगिओ लगै छल तखनो नहि आयल हमर भैया एकदम तड़पै छलाह कहलियै बौआ बचा लिअ तकर बाद जे छै से तखनो तक पुलिस नहि आयल तकर बाद जे छै से बुलडोजरसँ हमर घर तोड़ल गेलै गेट हमर पूरा तखनो तक पुलिस नहि एलै अगिला 10-20 मिनट तक ओसभ गलीमे रहलै आओर बुलडोजरोवलाके भगबैके कोशिश केलकै पुलिस, लेकिन बुलडोजर पकड़ा गेलै, कियाकि ओतऽ डॉक्टर अंकल ठाढ़ छलखिन। तकर बाद जे छै से हमसभ ओहि दिन आओरो किछो कऽ लैत अगर हमसभ पूरा ओतऽ तक दौड़ा देने छल। हमसभ पाछूवला गेटसँ केना केना मिझा तिझाके, एक मौसी ओतऽ हमर बगल मौसी रहै, हुनका ओतऽ गेलहुँ, फेर कपड़ा लत्ता देलथि ओसभ। तकर बाद जे छै से तखनो तक जे छै से ओसभ गलिएमे छलै, बुलडोजरसँ घर ढाहि रहल छलै आगू। तकर बाद डॉक्टर अंकल हमरा सबके, फेर पुलिसवला एलै, तखन ओ राकेश सिंह आयल एतऽ मुँह लटकेने। 9 तारीखके अगर मदद करि देने रहितै तऽ एना नहि। दरभंगामे जाहि तरहक कुकृत्य जे छै से एकटा घटनाके अंजाम देल गेलैए, खास कऽ भूमाफियाके द्वारा, तकरा बाद नहि सिर्फ दरभंगा अपितु जे छै से सम्पूर्ण मिथिला वा कही जे जतऽ तक ई खबरि जा रहल छै, चाहे कोनो नेशनल मीडियाके मादे पूरा देशमे होइ, सभक मोनमे जे छै से बस एकेटा बात अबैत छै जे आखिर मिथिलाके लोक या मैथिल जे छै ओकरामे एतेक दुर्दान्त प्रवृत्ति जे छै से कोना पनपि रहल छै। ई एकटा धरती जे धरती बड़ा सहिष्णुवला धरती छै, मुदा ओहिठुनका जे आदमीमे जे बहशीपन आबि रहल छै, ई कतहुसँ जे छै से समाजके लेल नीक बात नहि छै। 3टा तिहरा हत्याकाण्ड हम कहि सकैत छी, खास कऽ ओहि बच्चाके कि ओहि नवजातके जे छै, नवजात जे एखन दुनिया देखबो नहि केलकै, जे गर्भमे छलैए, आखिर ओकर कोन दोष छलै जे ओकरा जन्मसँ पहिले जे छै से ओकरा मारि देल गेलै, आओर ओ 2 गोटा जे छै से किएक दोषी छलाह। तऽ कुल मिलाकऽ जे ई घटना छै, एहि घटनापर पीड़ित परिवारसँ जे छै से जे पीड़ित पक्षके लोक छथि, कारण इहो विक्टिम्स जतेक गोटा छलथि ताहिमे से एकटा पीड़ित इहो छथि, तऽ हिनकासँ जे छै से पूरा इन्टायर घटनाके विषयमे जे छै से हम जनबाक कोशिश करै छियनि की छै पूरा मामला आओर केना जे छै से एहि घटनाके अंजाम देल गेलै। मामला छै 2017मे कपिलेश्वर सिंह जे छथिन से हमर भाय छथिन मसियौत, ओ बेच देलखिन एकरा 2017मे। हमरा सबके नहि किछु नोटिस आयल, नहि किछु, बेच देलखिन एकरा। तकर बाद जे छै से एहिपर केस चललै। एतऽ केस ओ अथी भेलै, शिव कुमार झाके हाथे बेचलखिन, एतऽ जीतलकै। तकर बाद हमसब हाई कोर्टमे छियै आओर कमिश्नरके स्टे ऑर्डर लागल छै। तकर बाद जे छै से ई तकर बाद हमर पप्पा लग ओकर आदमी सब आयल छलै कि हम लऽ लेलियै। तऽ पप्पा कहलखिन ठीक छै, अहाँ लेलियै तऽ हमहूँ कोर्टसँ अबै छी, कोर्टसँ जकर हैत लऽ लेब। बस हमसब कोर्टेसँ छियै। तकर बाद जे छै से 9 तारीखके बुलडोजर लऽ के एलै एतऽ। हमसब सब भाय बहिन इएह रूममे बैसल छलियै, टी वी देख रहल छलियै। तऽ हम, भैया, दीदी सब सब बुलडोजर, मॉल बनै छै रिलायंसवला, तऽ बुलडोजर अबिते रहै छै ई रोडमे, मतलब एहि गलीमे। तऽ हमरा सबके भेल कि जेनरेटर ईसब रखाय लए एलै। तखन जे छै से ओ ओतऽ हमसब ठाढ़ भऽ गेलियै आगूमे, किएकि केस तेस चलै छै तऽ हमहूँ सब नजरि रखने आगूमे ठाढ़ भेलियै। तऽ ओकरासँ पुछलियै लड़का सबसँ कि भैया क्यों आए हैं। सब मुकुट्टा बन्हने छलै, ककरो हमसब चिन्है नहि छलियै। तऽ कह तकर बाद एकटा लड़का ओहिमेसँ हमर भैयाके कहलकै, अपनी बहन को लेके अन्दर जाओ। तऽ हमर भैया ऊपर आबि गेलखिन, हमरा सबके कहलथि आउ ऊपर। तऽ हम कहलियै ऐसे क्यों बोल रहे हैं आप, हम पूछ ही रहे हैं ना भैया क्या बात है। तऽ ताहिपर ओ बाजऽ लागल बेसी। तकर बाद ओसभ चर्चा लेलकै कि इसी मकान को तोड़ना है। तकर बाद हमसभ आगूमे सभगोटा, ओ अनने छलै बुलडोजर घुसाके, जे छोट छोटका तरफसँ होइ छै, ओ तरफसँ आनि नेने छलै। तऽ फेर टर्न लऽ के रोडपर से फेर टर्न लऽ के बड़का दिससँ आनलकै। तऽ ओसभ आगू बढ़लै, तऽ हमहूँसभ जे छै से आगू बढ़लियै। आगू बढ़लियै तऽ ओहि दिन बुलडोजरवलाके कहै छलै हमर दीदीके धक्का देलकनि लड़कासभ, तऽ दीदी एकटा लड़काके एक थापड़ देबो केलखिन। तऽ बुलडोजरवला सब बुलडोजरवलाके कहै छलै कि चढ़ा दो, चढ़ा दो, सबके ऊपर चढ़ा दो। तऽ ओहि दिन हमसभ आगूमे भिड़ल रहलियै तऽ नहि चढ़ा पेलै। तकर बाद जे छै से ओहि दिन चलि गेलै। थानाके इन्फॉर्म केलियै तऽ थाना आधा घण्टा बाद एलै, कहलकै कि उड़ के आ जाए, ओ जे राकेश सिंह छल, गश्तीमे गया है पुलिस। आधा घण्टा बाद एलै तऽ हमसभ कहलियै, एलै ओसभ तऽ कहलक कि क्या प्रूफ है आप लोग के पास जो बुलडोजर लेके आया था? तऽ हम कहलियै CCTV camera. तकर बाद हम रिकॉर्डो कऽ लेने छलियै। तऽ ओ कहलक अच्छा। हम कहलियै आप लोग इतना, दीदी कहलखिन कि आप लोग इतना लेट आते हैं, जान ले लेगा तब आते हैं। तकर बाद सब जे छै से अथी मतलब कोनो रिस्पॉन्स नहि एहन लेलक। हमसब कहबो केलियै प्रोटेक्शन ले एकटा गार्ड, नहि लेलक। तकर बाद हमसब वएह रातिमे SSP के भाया फोन खबर कऽ देलियै कि सर GM रोडमे ऐसे ऐसे हमर दीदी घटना घटा है, हम लोग यहाँ से बोल रहे हैं, बुलडोजर लेके आ गया था। सो आप तऽ कहलकै ठीक है देखते हैं, राखि देलकै कॉल। तकर बाद जे छै से भैया हमर ओहि दिन हमसभ रातिमे SSP के जे घटना भेलै तऽ वीडियो ओहो सेंड कऽ देने छलियै, ओकर सरकारी नम्बरवला चलि गेलै, ओ देखबो तक नहि केलकै ओ। तकर कोनो नहि भेलै तऽ भेलैवला गप। तकर बाद हमसभ नेक्स्ट डे जगले रहलियै भरि राति, किएकि ओसभ गुण्डा टाइपके लागि रहल छै, भेल कि रातिमे फेर आबि जायत तऽ की। भैया हमर भरि राति जगले रहलै, सभ कोइ हमसभ भरि राति जगलियै। तकर बाद हमसभ भोरे, भैया हमर भोरे 5 बजे उठि कऽ वकील एहिठाम गेलथि, चचाजी एकटा छलखिन ओ आबि गेल गेलथि भोरे भोरे उठि कऽ, तऽ FIR लिखबा कऽ अनलखिन कि हमरा सभके एना एना भेल हइ। थाना थाना प्रभारी ओतुके हमर पप्पा नहि रहलथि, 2019मे चलि गेलथि, तऽ हमर माँ सने केस चलि रहल, माँके लऽ कऽ हमसभ थानापर गेलियनि। थाना वाला कहलकै कि हमको कागज चाहिए जमीन का, ये चाहिए वो चाहिए, तब देंगे, बोलेंगे मतलब लेंगे। तकर बाद हमसभ कहलियै कि इससे पहले फर्जी एकटा हमरा सभ पर केस कऽ देने छल शिव कुमार झा कि रेप केस, किदन कहाँ जे थे अपन, तऽ ओहि लए ओहि एवजमे जे विधि राम छलखिन ओ हमर सबके पूरा जानकारी लऽ के आओर कमिश्नर ऑफिसमे ओकरो केस छलै, ओहोमे प्रेजेंट नहि भेल छै शिव कुमार झा एको बेर, ओतऽ स्टे ऑर्डर लागल एहिपर छै। तकर बाद फर्जी रूपसँ एडिशनल कलेक्टर जे ओहो दाखिल खारिज एकर केलक बिना अथी केने, ओहोपर हमसब दाखिल खारिज ओकर तोड़बाके स्टेट स्टे लगबा देलियै। तऽ भाइ ई मामलामे हमसब कए बेर नोटिस सब अधिकारी लग छै, दरभंगाके कोनो एहन अधिकारी नहि हेतै जकरा लग ई मकानके नोटिस नहि हेतै। सब लग हमसब 2017सँ दैत गेलियै जखन जखन हमरा सबके बुझायल। तकर बाद ई कहियै कि हम नया आए, हमको नहीं पता, ई ओ that दिस फल्लाँ चिल्लाँ कहलक, बहुते बात नहि लेलकनि। तऽ हमसब SSP office गेलियै, SSP office गेलियै तऽ ओतऽ SSP sir चैम्बरमे बैसल छलखिन आओर हमरा सबके पाछूवला गेटसँ लऽ गेलथि। तऽ ओतऽ हुनकर ओ जे कमलेश किछु यादव कऽ के छलनि हुनकर गार्ड, तऽ ओ कहलकनि कि आए हुए हैं, तऽ जे हमर सबके आगू छल ओकरासँ भेँट केलखिन, लेकिन हमरा सबसँ नहि भेँट केलथि। दूओ मिनट कहलियै हमरा सबके भेँट कऽ लिअ, लेकिन नहि केलथि। तकर बाद हुनकर गार्ड जे छै से कहलथि कि हम हो वो हैं दोनों हम लोग सेम ही हैं, दे दीजिए हमको। तऽ हुनका FIR copy आओर स्टे ऑर्डरवला ओ दऽ देलियनि हमसब। तकर बाद जे छै से हमसब वापस भेलियै तऽ ओतऽ कहलकै कि गेटपर निकलै छलखिन जखन तऽ ओतऽ कहलकै कि जे जाइए आप लोग गेट पर मिलेंगे आप लोग से। हमसब गेटोपर एलहुँ दौड़ल तऽ नहि भेँट केलथि, देखैत छलथि नहि भेँट केलथि। तकर बाद जे छै से हमसब फेर आगू मतलब वएह पाछूवला रूम दऽ के आगू पाछूवला ओतऽ ठाढ़ भेलियै तऽ ओतुका लोकसब कहलथि कि नहीं मिले तो आप कॉल कर लीजिए। कॉल केलियनि सर ऐसे ऐसे जो आपको कल दुर्घटना के बारे में बताए थे वो वही देने आए सर, आप मिले भी नहीं 2 मिनट। तकर बाद नहि भेँट केलथि, ओ चलि गेलखिन। ओ जाइए ओतऽसँ हुनकर कमलेश यादव जे छलनि से फोन लगेलकै थाना प्रभारीके, तऽ कहलकै कि कागज वागज। तकर बाद जे छै से हम बतेलियै कि GM रोडसँ आइ। तकर बाद जे छै से SP phone ओ फोनपर गप केलक फेरसँ, नहि नहि SSP, फेर ओतऽसँ केलियै तऽ कहलक जाइए ले लेगा। गेलियै हमसब फेरसँ। ओतऽ जे छै से लऽ लेलकै। हमर दीदी गेल छलखिन, जे हमर प्रेगनेन्ट दीदी, पूजा दीदी छथिन, से माँ हमर गाड़िएसँ। तऽ ओतऽ पहुँचलाके बाद जे छै से दऽ देलकनि लिखिके ओ। तऽ कहलकनि कि से कागज लेके। तऽ हमर दीदीके ओ थाना प्रभारी कहै छनि कि आके अकेलेमे कागज दे जाइएगा। अच्छा। हँ, ओ जे अहाँके की नाम सस्पेंड की भेल की जे भेल, हँ जे भेल हँ, हँ ओ तऽ ओ एको बेर एतऽ नहि आयल देखै लए। तकर बाद हमसभ एलियै तऽ हमर भैया, हम भैयेसँ नहि छलियै ने, भैया कहलक कि बौआ आइ भूख लागल अइ, भरि दिन किछु खेलबो नहि केलहुँ, किएकि हमसभ 2 दिनसँ परेशान भऽ गेलियै, किछु खेनाइ पिनाइके बाहरेसँ मङ्गवा लेब। ठीक छै भैया, बाहरेसँ। तऽ कहलथि अबै छी हमहूँ 2 मिनट। तऽ भैया ओ निकलखिन हँ, तकर बाद हमहूँसभ ब्रश त्रश कऽ के बाहर निकललियै। सेम उएह 2 दिनवला रूप जे छै, एकटा आदमी ओतयसँ ठाढ़ भऽ कऽ देख रहल छल। आओर हमरा फेर लागल कि नहि, ईसभ फेर जे छै कोइ ओसभ पूरा जे छै से बैंक लग फुल अथीमे देखलियै, एकदम बाइकमे अथी ड्रग्स लैत पूरा मुखौटा बनैत। हम भैयाके फोन केलियै, भैया एना एना गप हइ से फेरसँ आइ जे छै से। तकर बाद हमसभ, भैया कहलै थाना, थानापर कॉल लगा। थानापर ओ गेलखिन देखै लए, कहलै देख कऽ अबै छी। कि ओतऽसँ दौड़ैत थानापर कॉल लगबैत रहि गेलियै तऽ नहि एलै थाना प्रभारी, कोइ नहि आयल। सभके फोन लगेलियै, एस पी के घाट तकके कॉल लगेलियै, सर ऐसे ऐसे, नहि आयल, कोइ नहि आयल। तऽ एकदम धक्का दैत हमर दीदी आगूमे, किएकि भैया से हुनका पूरा छलनि तऽ उएह दुनू गोटा पैघ छलखिन, दीदी आगूमे छलखिन, हमसभ सभ गोटा। तकर बाद जे छै से पूरा धक्का धक्की दैत आओर किछु रखने छलै जे कहि रहल छै कि अपनेसँ अथी लगा लेलनि, ओसभ रखने छलै किछो। तऽ हमर भैया बचबै लए तऽ किछु करितियै, तऽ उल्टे ओकरे सभपर जे छै से देलखिन। तऽ दीदियोके हमर पड़ि, हँ, तऽ हमर दीदियोपर पड़ि गेलनि। तकर बाद जे छै से हमरा सबके बरण्डा पर गेल तऽ हमर पूजा दीदी जे छथि से साइडसँ निकलैके कोशिश केलथि कि निकलिके आओर इकट्ठा कऽ लेबै आदमी सबके। आओर डॉक्टर कोले जे छथि से पूरा देख रहल छलखिन, मतलब ओ ओहो दिन छलखिन, ओहो दिन पुलिसवला सबके बिगड़ने छलखिन। तकर बाद जे छै से साइडसँ निकलऽ लगलखिन कि बन्दूक छलै कि डाइगर छलै नहि पता, मारि राशि हुनका देखेलकनि हँ एना कऽ के। तऽ नहि नहि, हमर दीदीके, हँ, निकलैके कोशिश केलखिन तऽ ओ एलखिन हँ अन्दर आओर ओसभ घुसलै हँ, एतऽ तक घुसि गेल छल आओर पता नहि की की रखने छलै, पूरा मारलकै हँ आओर मारिके फेर पड़ेलै हँ। आओर फेर पड़ेलाके बाद जे छै से तखनो तक पुलिस नहि आयल। हमरा सबके जाबे तक आगिओ लगै छल तखनो नहि आयल। हमर भैया एकदम तड़पै छलए, कहलै बौआ बचा लिअ। तकर बाद जे छै से तखनो तक पुलिस नहि आयल। तकर बाद जे छै से बुलडोजरसँ हमर घर तोड़ल गेलै, गेट हमर पूरा। तखनो तक पुलिस नहि एलै। अगिला 10-20 मिनट तक ओसभ गलीमे रहलै आओर बुलडोजरोवलाके भगबैके कोशिश केलकै पुलिस, लेकिन बुलडोजर पकड़ा गेलै, कियाकि ओतऽ डॉक्टर अंकल ठाढ़ छलखिन। तकर बाद जे छै से हमसभ ओहि दिन आओरो किछो कऽ लैत अगर हमसभ, पूरा ओतऽ तक दौड़ा देने छल। हमसभ पाछूवला गेटसँ केना केना मिझा तिझाके, एक मौसी ओतऽ हमर बगल मौसी रहै, हुनका ओतऽ गेलहुँ, फेर कपड़ा लत्ता देलथि ओसभ। तकर बाद जे छै से तखनो तक जे छै से ओसभ गलिएमे छलै, बुलडोजरसँ घर ढाहि रहल छलै आगू। तकर बाद डॉक्टर अंकल हमरा सबके, फेर पुलिसवला एलै, तखन ओ राकेश सिंह आयल। एतऽ मुँह लटकेने। 9 तारीखके अगर मदद करि देने रहितै तऽ एना नहि। बहुत कम एहन अवसर होइत छै जे अहाँ रिपोर्टिंग करैत करैत जे छै से स्वयं कमजोर पड़ि जाइत छी, कारण जे पेशा अइ हमरा सबके, एहि पेशामे हर दिन जे छै से एहन एहन तरहक चीज हमरा सबके देखैके भेटैत अछि। मुदा कोनो कोनो एहन जगह छै जे जगहपर जे छै से हमसब कमजोर पड़ि जाइत छी आओर शब्द जे छै से निपत्ता भऽ जाइत अछि। एहिसँ बेसी हमरा नहि लगैए जे किछु एहिके बाद हमरा किछु बजबाक चाही। बस एतबे जे पुलिस जे होइत छै समाजके रक्षक होइत छै, आओर जँ लोकक मोनमे एहन तरहक बात अगर आबऽ लगै जे पुलिसिंग खतम भऽ गेलै, हमरा लगैए ई कतहुसँ नीक समाजके या सभ्य समाजके द्योतक नहि भऽ सकैत छै। बहुत सुन्दर शब्द कहलनि हेँ। जँ 9 तारीखके अगर पुलिस एहि चीजके संज्ञान लैतै तऽ शायद जे छै से घटना नहि होइतै। कोनो शब्द नहि बचि जाइए आओर एक एकटा शब्द जे छै जाहि तरहेँ ओ विस्तारसँ वर्णन केलथि हेँ, हमरा लगैए जे बहुत छै। हँ, ई जरूर छै जे एहन तरहक घटना नहि होइ, एहिपर नहि सिर्फ जे प्रशासनिक अमला या फेर जनप्रतिनिधि छथि, ई सम्पूर्ण समाजके सेहो जिम्मेदारी बनैत छनि हमरा सभक सङ्ग जे एहन जे केओ अवांछित लोक छथि समाजमे तकर प्रतिकार होइ आओर प्रशासन कानून ओकरापर जे छै से एहि तरहे अंकुश लगाबै, कारण ई पहिल बेर नहि भेलैए। मनोज चौधरीके घटना अपने सबके स्मरणमे हैत वा इएह साल पछिला साल कहि सकैत छी जे कंकाली मन्दिरपर जे चीज भेलै। एक तरफ हमरा सब मिथिलाके केन्द्र कहै छियै दरभंगाके आओर दोसर तरफ जे आपराधिक प्रवृत्तिके लोकसब छथि से अगर एना उदण्ड छुट्टा घुमता तऽ हमरा लगैत अछि जे नहि सिर्फ दरभंगा अपितु मिथिलाके जे महिमा छै ओ धूमिल होइत रहतै। ताहि दुआरे एक बेर समवेतसँ हमरा सब जे छै से एकटा शङ्खनाद करी आओर कमसँ कम जे छै से एकटा परिवारके न्याय जे छै तकरा लेल अपन आवाज जे छै से हमरा सब बुलन्द करी।